मर्दावा से जे छै कपड़ा धुआ रहल छै। कनिको हिनका लाज होइ छै? कनिको लाज होइ छै? हैं यै, सर्दी लगैया हमरा। हैं से सुनबे नहि करै छै, सुनबे नहि करै छै। कानमे रुइ जे छै घुसने छै। कथी सर्दी लागे? सर्दी लागैया तखन से करै छियै अहाँ? हँ, बियाह करैत काल, करैत कालमे केहन एकटा हवा छोड़लियै? हँ, अखन आब सर्दी लागैया? के मौगी, भाषण नहि दे, बुझले ने? भाषण नहि दे। कम से कम धो नहि सकै छी तू अपन काम? अपन कथी काम नहि कहू? कऽ सकै नहि छी? धोबै हम, कोनो काम नहि करबै, ठीक छै ने? तऽ पिलुआ फड़तौ, पिलुआ। हा, ठीक छै, तोरा पिलुआ फड़तौ। तू जतेक हमरा सतेला ने, कतेक झूठ बाजि तू बियाह अथी हम केली। हम सब हाँ? हम तखन कि हम आयल छलियै? कि अगुआ सबके हाँ? गलती छलै, हमर माय बाप के अगुआ गलती सबके छलै? बेशरम आदमी कहीं क लोकक मनसा सब कमाइ छै, खटाइ छै। तब नहि हेतौ कमायल खटायल ए, तऽ हम ऊपर- बाहरो करबौ, घरोमे करबौ, तब ऊपर धो। से जे छै काम करवा रहल छी, ऊपर से जे छै अहाँ जे छै पिलुआ सब वाला गारि दऽ रहल हँ छी। तऽ दबो हमरा। ने। कनिको लाज दबो लगैया जे दबो घर नहि। वाला हमरा के- नहि लाज लागैया। तोरा लाज लागै छौ? तोरा होइ छौ जे हम जाइ छी काम करै लेल? तोरा ई लाज लागै छौ जे हमर घरवाली जाइया बाहर कमाइके लेल? तू धो कपड़ा, धो बर्तन, धो एकरा कारण- खाना बना। एकरा कारण हमर नौकरी गेलै हैं? हमरा कारण? हाँ? अहीं के कारण। कथी? जहिया अहाँ हमरा हाँ? घर में पैर देलियै अच्छा। तहिया हमर नौकरी जे छै अच्छा, टूटि गेल। हमरा कारण तोहर नौकरी टूटि गेल? हँ, हमर तोरा कारण हमर जिंदगी बर्बाद भेल। तू धो कर। देखा तऽ, एते मैल मैल कपड़ा सब राखै छै हैं? रहतै ने मैल, अखन तऽ कपड़े हम छियै। अपन कपड़ा ठीक छै ने? नहि धो बर्तन पबै लेकिन छियै। एक ढाकी छै, बर्तन धोहिन ग। आइ हम छुट्टी छै, हम आराम करब, ठीक छै? एहिमे आरामसँ हम अथी करबै सब। चलू ठीक सब दिन हम कामे करैत रही। अरे सुनू ने हमर हमरो बात तऽ सुनू ने। देखू, हम कहै छी आइ हम छुट्टिए यऽ, बुझलियै? तऽ आधा कपड़ा अहाँ धो लिअ, आधा कपड़ा हम, मतलब मिल बाँटि कऽ काम करै छी। मिल बैठ के कखनो ई कहै छी जे मिल बैठ के ये चलू, अहूँ कमाउ, हमहूँ कमाइ छी? तखन कतऽ जाइ छौ बुद्धि घास चढ़ैके लेल? हँ, ई अखन प्रवचन मिल जे बैठ कऽ अखन तू काम करैके लेल, काम करैके मिल बैठ कऽ करू। मतलब प्रवचन जे दै जे छियै भरि दिन जे रहै छी घरमे आ 10 बेर के जे घुरै छी थारी के थारी, नहि तऽ तखन भूख लगतै बिसरि तऽ जाइ छी? भूख लगतै तऽ खाना नहि खेबै? हँ तऽ भूख भूख लग लगतै तऽ खाना नहि भूख खेबै? लगतौ, खाना जे खेबही तऽ कमेबो करही ने। कमाइनो की होइ छै? गुण फूटै यै छौ तोरा? कमेबै। हँ? कमेबै। कहिया? बुझलियै ने? कहिया कमेबै? समय ला कमेबै, बुझलियै? आब अहाँके कहिया एतौ कहला समय तोरा लेल? हैं? तोरा लेल कहिया समय एतौ? आइ तू 2 साल 3 साल से तोरा लेल समय नहि एलौ हँ। हे दीनानाथ, हैं हे हे दीनानाथ। दीनानाथ, एहन घर वाला ककरो नहि दिह दीनानाथ। ओ। एहन घर वाला सात घर दुश्मनो के नहि दिह, शत्रुओ के नहि हाँ, दिह। तोरा एहन कनिया ठीक छै देतौ, ने? तोरा एहन कनिया देतौ। अरे तोहर तऽ हैं? भाग नीक छलो जे हमरा एहन कनिया तोरा मिललो, ठीक एहने छै ने? भाग, एहने भाग, भाग नीक जे अपन छलो साड़ी जे धुआ कमे रहल कऽ छै। तखन खुआ रहल अपन छौ। कपड़ा धुआ रहल छै। धुएबो नहि जे तऽ अपन सब चीज आँखि करेबो। धुअबै छै हँ, हमरा सब। धुएबो, आँखो धुएबो। काल्हि खुना बाल बच्चा हेतौ तकरो गहूँम सबटा धोइहन, ठीक छै ने? कऽ लेबो, कऽ लेबो हम। हँ तऽ करैये पड़तौ। नीक नहि हेतौ तऽ। हमहूँ देखबो छी नीक नहि हर हेतौ तोरा तऽ। नीक हेतौ? गे मौगी, हर तोरा तोरा नीक की नहि कहियो हेतौ। से पिलुआ हेतौ? फड़तौ तोरा हाथ। पिलुआ फड़तौ, बुझलियै? तोरा बज्जर गिरतौ, तोरा हमरा- टेनका गिरतौ, हमरा- बुझलँ? जे हमरा- टुनकी वाले कान, ई टुनकी वाला भरि दिन अथी करैत रहैया, तकर बाद घरमे बैठल जो, नहि रहैया। काम करबा तऽ हँ? मतलब जो पलंग तोड़े कऽ चुपचाप रह, बुझि पलंग तो केहन रोज के पलंग तोड़ैत रहै छी? गे। बापक खरीदल छियो पलंग, ओपर जे पड़ल रहै छी नहि, से तोहर छौ। हमर बाप देने यऽ, हमर माय बाप देने यऽ। चुप तू, चुप रह, निर्लज्जा पैता नहि तऽ तू चुप। देने छौ। तोरा कथी लाज लिहाज तऽ छौहे ने? देखी ने लोकक मौगी सब कतेक ऐश आराम से रहै छै, घरमे बैसल रहै छै कनिया बनि कऽ। देख ले ने हमर कपड़ा फाड़ि देलकै हँ। टुनकी वाला तोरे धुअ पड़तौ। कतबो फेंक कऽ जखन किछु भी करबही तऽ तोरा धुअ पड़तौ। कपड़ा के फेंक देबो मुंह पर। हँ तऽ बुझलियै? मुँह पर मे फेंकबही तू। तू देखैत रही केना तोरा की कहै बाप एतो मरले हाथ धोइ के लेल। जाइ ठीक छै छी ने? अगुआ के कहब। जाइ जाहि छी ने अगुआ अगुआ के कहब कहै ले। जे एहन जे हमरा छै नहि रोज जे डर हमरा होइया। गर्दन जे हरो बान्हि आब अगुआ की कऽ लेतौ? की करतौ आब अगुआ? किछो नहि, नहि ठीक छै ने? करतै। न थूक फेकतौ। थूक तोरा ऊपर तोरा बात फेकतौ। कहतौ 10टा। तोरा ऊपर बुझले? थूक फेकतौ, गारि बात थथार देतौ। फेकतौ बुझले? तोरा ऊपर, ठीक आगे। छै ने? एहन एहन बात जे घर वाला के जे कहै जे छै से नीक लगतौ? हँ, नीक जे लागैया। भगवान आ सुनै देखी छै। कते बर्तन सब छै धोइ के लेल अंदर, ठीक छै? बर्तन आन सब धोइल छै। आन तऽ मुँह झरका देबौ। हँ तऽ खायल रोक पर लिहन, दऽ देबो काल्हिसँ। नीक बच्चा खसते मौगी के खनका बाप रे। के देखो। के हो भैया? आओ, इएह कर्म करै छहक हैं? बताब। नीक नहि हेतौ तोरा माय बाप, नीक नहि हेतौ तोरा। हाँ, हमर माय बाप कथी कऽ देलकौ? हैं? हैं? रे, ई जे ढोल जे हमरा कपार पर जे बान्हि देलियै, गर्दन में लटका देलियै, हाँ। से नीक लगै छौ? नीक लगै छौ? ओ अपना करने से ककर बहु केहन नहीं रहे, तू चढ़ा बढ़ा देने बता धुआबे तो। आ की ओ चढ़ा बढ़ा देने छियै रे, चढ़ा बढ़ा देने छियै हम। आइए भौजी, अहाँके कनिको शर्म आयल जे भैया से हाँ। की करबै से कहू ने? कही। आब माय बाप तऽ हमर गर्दन काटि लेलक, बुझलहुँ जे तऽ दुनू मिलके हमरा माय बापके कथी लए गाली दै छी? तऽ देबै ने बियाह तऽ? कहै नहि, अगुआ पे कार्य हँ, करबाक तऽ चाही। हमरो बियाह होतै कोनो नीक घरमे तऽ नीक घर वाला मिलतै। बता। लेकिन एहन घरमे एलहुँ ने हँ। तऽ दिन जरि गेल हमर। जहिया से हाँ? मौगी एलै, हमर नौकरी खा गेलै। हमही जहिया- नौकरी खा गेली। इहो बात सहिए कहै की सही अरे कहै कते नीक नौकरी की सही करै कहै जहिया से शादी भेलै तहिया से ई काम करै माय बाप को बेइज्जत कऽ के राखि देब ठीक छै ने माय बाप को बेइज्जत कऽ के राखि देब ठीक छै ने किया देब गाड़ी किया देब ए, किया तू हमरा भी माय चाहे बाप लोग सुन जाए अते जोर जोर कथी से के बोले चीज से हमरा फोड़ चाइन देब फोड़ कथी के देब, चीज चुगली फोड़ देब काट। तो हम छोड़ देबै बोली जे निकले कस कस के होले होले बोले होले नहीं होले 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 बोझल नहीं हाँ बोझल। जकर घर वाला कमेते खटेते ना हाँ। तकर घर वाली थक की करते घर में बस ए चुपचाप त कनिया मनिया आराम से बजे बुझलिए बाजू धीरे बुझलिए धीरे बुझाइ छै तोरा सबके अरे जमा कथी के धीरे जेकर घर वाला ककर घर वाले रहै छै बाहर काम करै लेल हाँ। आ घर वाला रहै छै बैसल त अहाँ काम हाँ? पर छियै प्राइवेट नौकरी सरकारी नौकरी करै नहि छियै सरकारी की नौकरी बाजू धीरे चाहे छै 10 किया मिनट धीरे जना बाजब जनेबै नहि तऽ सबके जना जनेबै दही, हमरा जना डर दही यऽ सबके। ककरो हाँ। कि हमरा दऽ जाइए हँ अपने जाइ छी के ककरा? हाँ सुनू हाँ। केकर घर वाली है ने जाइ छै काम करै लेल आ घर वाला बैसल रहै छै ई तऽ खुशी के बात है कि काम चुप कर रह, देख बुझलियै। अब काम करे से त के मतलब त नहीं कि आ घरे चुपचाप वाला रहू सब काम करबे चुपचाप रहू अहाँ बेसी मुँह नहि लगाउ ठीक छै ने हाँ, सब जहिया अहाँके मुँह माय हमरा बंद कऽ मिलत ने दही। तहिया अपना हम देखा देबै ए। ठीक छै ने अहाँके माय बाप हमर घर नहि काटत हमर माय आते है, हमरा माय के दाँत निकलल, दाँते काटि लेत। दाँत हम नहि तोड़ि देलक नहि दाँत तोड़ि देलक तखन फेर तोड़बे- ठीक छै तोड़बे करी दाँत। मिलबे नहि करैके बच्चा गिरत अहाँके मायके पिलुआ बहस करत, केने ठीक छै। छै ने? बताब हम एलियै बहस कऽ अहाँ ये केने छी। काम करै छियै तऽ अपना हमरा घर में नहि करै लाज छी तोरा लाज बुझलियै छौ, तोरा लाज होइ छौ? बताउ घरवला से काम कोन काम से हम एली साल हम भूलियो गेली चल चल एने छथ हमरा।